करबै? हमर घरवला हमरा पसन्द नहि करै छै। एहिठिना हम कते दिन एना रहियै? आँय, माइयो बापके कहलियै, जब हमर घरेवला नहि पसन्द पड़ै छै तऽ हम कथी लए घुटि घुटि कऽ जीबै? हमर सब जनमल बा डाही सब ओहिना करैत रहतै। कहै छै कि हाथी चले बाजार तऽ कुत्ता भुकले भऽ जा। आँय, हमर पुतोह केकरो पुतोह नीक छै तऽ केकरो पुतोह हमरा काम अयतै? कथी मे काम कमी छै हमरा पुतोह के? जब अहेंके बेटा हमरा दूसैया तऽ गाँव वाला के कतेक लड़ैत रहबै, कतेक मुँह बंद करबै? आँय, जब घर की जाने गेलियै कि हमरा बेटा के कथी केकर नजर कोन मौगी के लागि गेल हम धछिया निराशी सबके से नहि जाय। छौड़ा के ओना के कहलियै यारे, ओना कहलियै हन फुलचनवा के बेटा अयलै, लचना के बेटा अयलै, पदुआ अयलै, नक्सुरका अयलै हन, सब कहलियै रे वएह लग गेलियै रहे, ओहि दूरा पर से चलि गेलियै ओकरे अंगना होइत एलियै जे बौआ रे हमर बेटा किया नहि? कहै छै ये लालमुनिया चाची अहाँके बेटा नहि आयत कहाँ। कहै छै कि जे हमर माय केलकै हन हमर बियाह तऽ हमर माइए रखतै, हम नहि राखि सकै छी। माय, अहाँ हमरा कते दिन रखबै? आँय, हमर घरवला घरेवला नहि छै, कमा कऽ खिएबे ने हमरा करै छै, हमरा एक नजर देखैये लए नहि चाहै छै, तऽ हम कथी करबै घरमे जी कऽ? कनिया अहाँ चिंता नहि करू, अहाँके जे खायके हैत से खाउ पीउ, जे कपड़ा लत्ता पहिनैके हैत से पहिनू। माय, कपड़ा लत्ता शौक सब पूरा करबै, लेकिन जब घरेवला से हमरा शौक नहि पूरा हेतै, घरेवला नहि रहतै, तऽ हम ई दुनियामे जी कऽ की करबै? हमरा मरै लए दिअ। कनिया ने सुनू, आइ ने काल्हि जे छै से जरूर जे छै से अहाँके घरवला हेतै। कहै छै हो दाता दिन कर अचरा उठा कहै छै केना के हमरा बेटा के मती दै जे हम सुंदर घरवाली के। आँय, ई काम काज में बाप रे बाप एते सुंदर जे छै से खाना पीना बनै छै हमर लक्ष्मणिया पुतौह या, आ से कुलक्षणा हमर बेटा के पता नहि की भऽ गेलै, बदलि गेलैया। किया ने कहलियै अपन बेटा के जे देख के बियाह शादी करती, ओकर मन के बात पूछतू। आँय, आब जब भी कुछो कहै छियै तऽ तू करली बियाह तऽ तू राख, हम कहै छियै तऽ कहै छै कि हमर माय करलको बियाह तऽ माय जे कहतौ से कर, आ नहि कहतौ तऽ एतऽ से चलि जो। आँय, तऽ हम केना केकरा लाग रहियै? हमरा तऽ सब चीज हम ठीके केलियै, एकेटा हम गलती केलियै जे बियाह छौड़ा के करऽ लगलियै तऽ पहिले केनी अहाँके देखेलियै नहि एतबी काल। आँय, नहि तऽ कथी अहाँके बाप जते केकरो नहि सामान देने हेतै तते हमरा घर भरि देलकै, अहाँके बापमे कोनो कमी नहि, जतेक हमर दान दहेज तिलक रहै से जते मांगलियै ओहिसँ जादे कऽ कऽ देलकै। सब लए कऽ की करबै? आब धोइ धोइ कऽ पीबै। देखियौ केकरो बाप दहेज नहि दै छै, तिलक नहि दै छै, सामान सब नहि दै छै, ताहि खातिर गजन करै छै, आ हमरा सकल सूरत पर देख कऽ एना करै छै। आँय, एहिसँ बढ़िआँ सुनू ने माय, हम अपन देहमे आगि लगा लै छी, बुझलियै? आगि लगा कऽ हम मरि जाइ छी, एहन हम जिन्दगी नहि जियब। हमर घरेवला नहि छै तऽ हम की करबै रहि कऽ दुनियामे? कनिया हमर बात अहाँ मानू, आब जेना हेतै दूगो लोकके कहबाक नहि हेतै तऽ छौड़ाके हेतै तऽ हमही चलि जेबै बीकानेर, आ ओतऽसँ कोनो मती कऽ के आनबै। हमरा बुझाइ पड़ैया कोनो मौगी छौड़ीके नजर लागि गेलै। आँय, देखलकै जे एते अहाँके बाप सामान देलकै, रुपैआ देलकै, ओहीसँ नजर लगा देलकै मती। सब सहेली मे हमही सुन्दर रहियै से ओ सब राज करै छै, केहन मुँह केहन मुँह कान देखलियै केहन छै से ओ सब राज करै छै। हम देखियौ तऽ आबि कऽ अथी करै छियै, दुःख काटै छियै एगो घर भी नहि हेतै तऽ झरबरिया वाली के बेटा जेतै ने बीकानेर, हेतै तऽ ओकरे साथे चलि जेबै। हम केहन पूछि कऽ आबै छी, अहाँ घबराउ नहि, घबराउ नहि कनिया, अहाँ हमर लक्ष्मणिया पुतौह छी। अगर अहाँ जे घरसँ बेघर भऽ जेबै तऽ अहाँ सनक जे छै से हमरा पुतौह नहि भेटल। अगर अबरी घर नहि आयत ने आ नहि हमरा अपन पत्नीके दर्जा देत तऽ हम जरूर हम कतहु कटि कऽ मरि जायब। कनिया एहन बात नहि कहू। नहि, आब हम घुटि घुटि ये कनिया कहै छै चाम प्यारा नहि होइ छै, काम प्यारा। अहाँके कथी लुरि बुझि कथी मे कमी भेलैया? सपना सजैले हमर रहि गेल। कथी होइ छै पतिके प्यार से कुछो नहि। हमर सहेली सब आबि कऽ कहै रहै तऽ हमर कलेजा कटे, हमहूँ सोचियै जे हमरो घरवला एना करत, लेकिन ओहिना रहि गेल। कनिया एना करू, हम जाइ छियै झरबरिया वाली के बेटाके पूछै लए, अगर जैते चाहे हमही चलि जेबै छोड़ा लए, नहि तऽ अहाँके हम चुपचाप साथ धरा देबै। आ ओतऽ जे जेबै ने तकर बाद तऽ जे छै से घरमे जाकऽ बैठबै तऽ छोड़ा काम छोड़ि कऽ जैते कतऽ? तऽ जखन पति पत्नी एक जगह रहै छै अपने मति बदलि लेतै। रुकू, हम आबै छियै झरबरिया वाली अंगनासँ, ओकर बेटा देखै छै जैते कहियाके बीकानेर, तऽ नहि तऽ अहाँ हमही चलि जेबै, आ नहि तऽ हमरासँ बढ़िआँ हेतै जे अहीँके हम साथ धरा देबै। अहाँ चिन्ता नहि करू। जे छै से अन्न नहि आबै छै, एहनो कतहु भेलै? काका गोर लगै छै, कतऽ विदा भऽ गेलखिन से पहिले कहत। हम की विदा हेबै? हमसब तऽ जेबै तऽ खेत पथार तऽ जेबे करबै। खेत पथार जाइ छथिन आ गाम घर में की होइ छै तकर हिनका कोनो था पता नहि छनि से कहत पहिले। गाम में तऽ नहि सुनलियै, लेकिन कहैके मतलब ई छै जे मोगिया ई बात अहूँ की जान गेली? कोनो मौगी मेहर गप छियै। मौगी मेहर बात की रहतै बुझलखिन, एकटा पर पड़ै छै गाम में तऽ सबटा पर पड़ै छै। ई जे ललमुनिया छन आ बेटा के जे बियाह केलकै तऽ अपने तऽ लड़की देखेलै लेकिन बेटा के नहि देखेलकै बुझलखिन। कहलकै हमरे पसंद से हमरा बेटो के पसंद भऽ जेतै। आ आइ के डेट में देखै छथिन जे कनिया कते हकन बिकन कने छै, आ उ छोरा बियाह दान कऽ लेने छै कि की केने छै, बम्बई रहै छै, बम्बई से एबे नहि करै छै बुझलखिन। आ ई बेचारी एहिठिन कष्ट कटै छै। मानि लिअ एगो चीज कहत, हमरे पुतोह कि हिनके पुतोह कोइ रहतै आ ककरो 56 प्रकार खाय ला देथिन, मेकअप सेकअप सब कुछ, अगर पति के प्यार नहि भेटतै तऽ उ आदमी कतऽ के रहतै आ केना रहतै से पहिले कहू। ई तऽ बड़ा विचित्र बात छै, विपत्तिये पर विपत्ति, विपत्तिये पर। एक तऽ ककरो घर में एहन नहि छै जे विपत्ति नहि छै, ठीक छै। हमरो सब घर में इएह थोड़ बहुत झोर झंझट यऽ। आ कहे के मतलब जे ओकरा बेटा के पसंद नहीं छै से बेटा से पूछलकै किया नहीं बात, जे एहन रंग छै एहन रूप छै, लोग तऽ फोटो देखा करबै छै। अरे फोटो देखा के करे छै अलग बात छै, तऽ अपने जे देखलकै तऽ बेटो के देखा देतै न, हम से कहि रहल छी। वएह तऽ हमहूँ कहै छियै जे बेटा किया नहि देखेलकै, की भेलै से बेटा के नहि देखेलकै, अपने पसंद से कऽ लेलकै। आइ के डेट में ओ लड़की भोगि रहल छै, तकर न्याय करथिन न। एहन जे अन्याय गाम में भऽ रहल छनि, आइ ओकरा घर में होइ छै, काल्हि हिनको घर में हेतै, परसू हमरो घर में हेतै। नीक चीज के देखाउस लोक के नहीं लगै छै, लेकिन गलत चीज के देखाउस सबके लागै। सुनो काज पर बुझलखिन ने? हाँ हम जाइ छी लरमुनिया लग, बुझलियै ने? हाँ जाउ था कहि हथिन जे एहन गलती कऽ कऽ गाय गदह जाय यहाँ केने छियै, आइ ओ बेचारी जहर खा लेतै, फांसी लगा लेतै, आगि लगा लेतै, तऽ पूरा समाज फंसथिन कि नहि? एके आदमी फंसतै। नहीं नहीं, अगर वो बात बुझै छै जे कहे के मतलब जे हमर बेटा नहीं रखते ते सब भागि जेतै, सब भागे वाली नहीं छै, जमाना ही नहीं छै। ई केना बुझै छथिन भागे वाली नहीं छै? ककरा मन में कका हम जाइ छै, हमरा काम छै केना होकर झरबरिया वाली खाली भेट जाय, ओकर बेटा कहिया जेतै नहीं जेतै। की कहै छै कनी अखन नहि सुन, अखन बड़ ओगतायल छी। सुनथिन केना नहि, बड़ ओगतायल छथिन। हिनके खोजै छलियन बुझलखिन, खोजै छियन, ई कहै छियन जे बेटा के तऽ बियाह कऽ लेलखिन। हाँ कऽ लेलियै, कऽ लेलियै कनिया, कहै छौ दाता दिन कऽ एहन पुतौह सबके दिहे, तेहन हमरा जे छै से लक्ष्मीनिया पुतौह यऽ। कोन जनमलवा डाही नजर गुजर लगा देलकै जे हमर बेटा के मति बदलि गेल हन, से नहि आबै छै छोड़बा घर। उ चकठवा तऽ बुझै नहि, आँय ओहन 5 हट के हमर पुतौह यऽ, केकर छै एहन पुतौह? आ से जाके पता नहीं की भऽ गेलै छौड़ा के हमरा बेटा। एक चीज सुनत पहिले, कोनो जनमलवा डाही हिनका पुतौह के आ बेटा के नजर नहीं लगल कना, हिनकर अपने नजर लागि गेलन से बुझै छथिन। दिनकर के, हाँ दिनकर के से कहथुन, जखन देखा सुनी भेल रहै, जखन बातचीत भेल रहै, तऽ आइ ओ जीवन साथी ई हेथिन कि जीवन साथी हिनकर बेटा हेतै ओकरा? हैं कहू जे चारी कष्ट काटे छै से हिनके दुआरे ने कष्ट काटे छै। तो कथी में कमी रहे? हम चला कऽ फिरा कऽ सब चीज देलियै, अगल वाला बगल वाला सब पूछि लेलियै, कोनो तरह के हमर पुतौह में कोनो ऐब नहि छलै। आब कथी भऽ गेलै से ओ छोरा जेना कहि रहल छै, अहाँ सब जे कहै छियै, आओर हमरा बेटा के समझेबै, आओर कहै छियै जे अहाँ में कमी। बेटा के जे समझेबन से की समझेबै हम? बेटा के जे आइ गलती रहतै तब ने, गलती तऽ खुद हिनकर छनि। ई अपने देख लेलखिन, सुनि लेलखिन, कहलखिन हमरे अपने पसंद से सटा भऽ जेतै, कनी दिमाग से सोचू नी बात से पहिले कहत। ई तऽ हम एकटा केलियै कि जे एकटा कमी केलियै जे हम बेटा के नहि देखलियै पहिले, जे कहलियै बौआ रे एना छौ ओना छौ, तऽ कहलकै जे मन तऽ से कर, हाँ। तोरे मन से बियाह करबै। उ टुनकीवा चकठवा के अपन बेटा के एकेटा कमी केलियै जे ओकरा अलग जाके देखा देतियै रहए, जे कहितियै जे बात कऽ ले, लड़का लड़की के जे बात होइ छै से अपन अलग जाके कऽ ले। मेन गलती तऽ वएह कऽ लेलखिन, एतेटा के गलती की हमरा सबके जमाना में होइ छलै? हमरा आर के तऽ जेना my बाप बियाह केलकै तेना ले, की जाने गेलियै कोन जमाना आब आइ काल्हि। जमाना अलग भेलै, आब मॉडल जमाना चलि एलै। हिनका जमाना में बुढ़बो के एतेटा के बच्चा सब बियाह दै छलै, तऽ से जमाना छै आब। से पहिले कहत ने से सब बात। अखन हम जाइ छी कनि झरबरिया वाली अंगना में। जाइ छथिन से नहि, पुतौह के जिंदगी ई बर्बाद केने छथिन। आइ बेचारी जे काहि कटै छै से सोचथुन जे हमरा गलती से केने छै, एहि चीज के सुधार करथुन। हिनका से पूरा समाज पर पड़तै ई चीज। काकी अहाँ के बोले बोले ओकर अथी न होइया, ला शरम होइया, ला शरम कथी भेलै? केकर हम तौला कराही में की कऽ देलियै हन? कोन जनमल रे? आब ऐसा बेसी की करतै? जाइ छै झरबरिया वाली लग, ओकर बेटा जाइत हेतै ने तऽ देखियौ अपना पुतौह के तऽ केनाहु के संसार घर बसाइए देबै, आ सब मौगी मुनसा के करखा चूड़ा ला के गधा पर चढ़ा के घुमेबै। जनमल अपना चढ़ लै है खलिए। हम जे ए सुन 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 सुन, की भेलै? ई जे छै से अपना पसंद से नहि केलखिन बियाह, हैं? आ ओ जे छै आइ बम्बई दिल्ली में छै, आ ओहन जवान ओकर पत्नी। एने पहिले सुनथिन, हर बात में ई पहिले कहथिन जे के नहि लोक बाल बच्चा के बियाह करै छै। आब इएह कहथिन जे हम कोनो कुकरुम कैलियै जे जन्ने जाइ छै तन्ने हमरा लोक थू थू करै छै किया करतै। अब सुनथुन हम तो कहलियनि हिनका बड़ खराब लगलनि हैं। आइ से पहिने कहै छथिन जे लोक हमरा थू थू करैया किया नहि करतै। ई जहन पुतोहु कहलखिन तऽ पुतोहुमे की गड़बड़ी छै? ओ तऽ सबटा काज राज सब किछु करै छै जेना हमरा बूढ़ पुरान कहैया कहैके मतलब ओहो जे कहलकै हैं हैं सुनते तब वएह ने कहली हमर बेटा में तऽ कोनो अथी हमरा पुतोह में कोनो कमी नहीं छै। आब हमर बेटा के पता नहीं केकर नजर लागि गेलै हन हमर बेटा छोरा साफे बीकानेर में जाकर बैठ गेल हन नहीं आबै छै। हम केन जाइ छियै झरबरिया बाड़ी लगे कहलियनि कि हुनकर बेटा जे छै से जाय वाला छै कि नहि बाहर। सुनो एते जल्दी नहीं जाओ ठीक छै हम हिनकर बाद में बात करबै अखन हमरा ओकतायल। तू केहन बियाह कर देली कोन घर में? हमर घर वाला एको बेर नहीं पूछै छै इएह अथी से कर देली बियाह नहीं पूछे हमर जिंदगी एना खराब हुआ। तू की समझेबी? तू एना समझा ले एते हमर सास समझाबै छै समझाबे नहि करै छै। कनिते छै की भेल कनिया ककरा से बतियाइ छी? गोर लागै छी काकी। खुश रहो। ककरा से बौआ से बतियाइ छियै? ना my छियै बैठू से बात करै छी हम तऽ बैसते छी। रुक बाद में बात करै छियौ तोरा से। हाँ काकी एना मुँह किया मुँह कान किया एना भेल है सुखायल टटायल जकाँ से पहिले कहू तऽ। की करबै दुखियारे के ने मुँह कान सुखै छै जकरा मन में खुशी रहै छै ओकरो मुँह कान सुखतै। बुढ़िया कतऽ गेल? बुढ़िया गेलै ओना माँ तऽ पता करै लए कहै छै कि हमहूँ जेबै समझाबै खातिर बेटा लए। ओकरा एते समझेबे नहि करै छै घर बजबै छै तऽ घर अयबे नहि करै छै हमर घरवला। आ की करतै समझा कऽ? समझा कऽ की करतै माय छियै नहि समझेतै तऽ की करतै घर के जरौतै से पहिले कहू। आँय अहाँके स्थिति देख कऽ हमरा सबके दया लगे कनिया एहन सहनशील कुल खानदान के अहाँ छी आ तखन देखियौ जे ई हाल अहाँके भेल यऽ। की करबै हमर हाल ने किस्मत खराब छै बुझलियै। किस्मत खराब रहै तब ने हमरा एहन घरमे बियाह भेलै। देखियौ घर दुआरसँ हमरा कोनो अथी नहि छै शिकायत नहि साउससँ शिकायत छै नहि ससुरसँ नहि ककरोसँ नहि हमर घरेवला से शिकायत छै। पता नहि के की कहि देलकै काकी हमरा कुछ समझमे नहि आबै छै। हम पता यऽ हम अपन साउसके देखै छियै ने ओकरे मुँह देख कऽ रहै छियै ने तऽ हम कहिया ने डूबि कऽ मरि गेल रहब। ककरा देख कऽ एहन कामो नहि करब जे डूबि कऽ मरि जायब। डूबि कऽ जियब दुनियामे तऽ बहुत भोगब आ नहि जियब तऽ की भोगब से कथी लए जीबै काकी? कथी लए जब घरेवला नहि छै घरेवला नहि कुछो हमरा मानै छै तऽ हम कथी लए जीबै? भगवान के दोसर बियाह करबै। सुनू पहिले भगवान के घर में देर छै कनिया अंधेर कतौ नहि छै बुझलियै। देखलियै भगवानो जखन दुख कटने छथिन तऽ हम अहाँ कोन छी? सीताजी कतेक दुख कटलखिन नहि आ जब भगवान सुनू ने तऽ ओहो तऽ की कहै छै हुनका शक्ति रहै तऽ धरती समा गेलखिन लेकिन हमरा अहाँके ओ शक्ति नहि यऽ तऽ नहि शक्ति यऽ तऽ जियब ने दुनियामे बहुत देखब बुझलियै। अहूँके भगवान नीक दिन दुनिया करत। की चाहै छी हम दोसर बियाह फेरो से करी? नहि नहि गलत बात किया करब? और हम नहि चाहै छी घर दुआर छोड़ि कऽ हम दोसर बियाह करबै लायक करि कऽ लोक सब थू थू करतै। केहन मुँह कान रहै जे सएह छोड़ि देलको तऽ सएह छोड़ी तऽ उलौना दैमे अथी नहि लागै छै। अखन कते लोक कहै छै सएह पूछै नहि छौ तऽ एना ओना कते ताना सुनियै। हमर घरमे हमर साउसे के खातिर हम छियै जियै छियै नहि तऽ हम समझ कहिया ने फसरी। हँ तऽ ककरो सुनू अहाँ ककरो ताना पर नहि जाउ अहाँ भगवान पर भरोसा राखू। अहाँके घरवला आइ नहि काल्हि जरूर आयत बुझलियै। आ जरूर हँ तऽ वएह आशा मे जीबू। हैया देखियौ हैया एलखिन अखने हमरा से झगड़ा करै छलखिन। कथी लए झगड़ा करियै? मन दुखायल रहैया ने कनिया हमरा बात के बुरा नहि मानब बाजे के किछु मन हमरा जे छै से किछु बजा जाइया जेने जाइ छी तेने रास्ता नहि चलल छै। आब कहू कोनो देखे सुनैमे के कथी हमर पुतोह छै आ से पता नहि हमरा बेटा के की भऽ गेल। कहलहुँ की कनिया सब बात छोड़ू। सुनत ना ओझा भक्ता से देखेले था कम से कम ओझो भक्ता से न देखेती से पहिले कहत। हमरा नहीं बुझल छै जे कतौ ओझा भगत सकबे। एक काम कलिए उ आइते तब न परसू खिना जइते के ओ झड़बरिया वाली के बेटा त तै दुआरे कनिया कपड़ा आर पैक क लिया हम जाइ छियै। ककरा नजर में की छै से लोक नहीं जानै छै। घर बसबै के कोशिश करो बुझलखिन। नीक बात कहै छन खराब बात नहीं कहै छै। देखियौ न सुनू न कहलौ की ओत जाके की करबै अहाँ के बताउ। आ जाइ छी थोड़े दुकान सब मेदा आनि के ठकुआ पिरुकिया आर बना देम रास्ता खाइ ला। ओत जायब ने अगर एगो बाते कहत जे कहत ओकरा प्यार पकड़ि कऽ एना कऽ कहबै कि जा हमर जे छै से भला हो बुरा हो पति ना देवता छी अहाँ छोड़ि कऽ हमर दुनिया में के छै ई सब कह कऽ खूब कानब। ओतऽ की जेबै अहें कोनो बहाना से बजाबू ने तऽ अहाँ रहबै तऽ ठीक रहतै। हम असगरे ओ शहरमे आन गाममे जाकऽ हम कहियो बाप जिन्दगीमे नहि गेलहुँ यऽ शहर केना की हेतै हमरा नहि पता ओतुका। अहाँ कोनो हरा ढरा जेबै तब एक काम करू ने, एना नहि हेतै तऽ कहियौ कि जे फोन लगाउ आ कहियौ कि हमरा फोन नहि उठायत, अपना फोन से करू। अहाँ कोनो बहाना से बजबू, आ नहि तऽ अहाँ चलि जाउ बाहर। फोने करऽ दिअ। अहाँ एतबी खाली कहबै, रुकू फोन उठेतै तऽ ने। फोन लगबै छियै फेर ओ फोन जे छै से कहै छै एभेलना है। आब कथी कहैया कथी नहि। कनिया परसू जे छै से अहाँ चलि जेबै, हम जाइ छी मैदा आनै लए, कुछ रास्ता खाइ लए देबै। अहाँके जेना बतेलहुँ ने ओना जेबै, बीकानेर जेबै, छोड़ा लग जेबै, अपने मत्ती अथी बते। अहाँ जाउ कपड़ा आर सैतू गऽ, हम आबै छी दोकानसँ सामान लऽ।